बाबू तऽ देखलिए ए, हल्ला दे एक दाम में पैसा आना चाहिए हमरा आराम से बस कोना गेली हाँ किया ओते ओते कस के चिचियाबै छियै और आब नहि दियौ ला पैसा ला आँय बाबू कहलको 2000 टका देला 2000 टका बाबू कहलकै दै लए हाँ। बाबू के कोन काम पर गेलै 2000 टका हमरा छै काम बाप के नहीं छै काम हे ओना किया सने के बाजै छियै बजबै ना बजबै ने जेना छै हर चीज में हाथ फैलबा पर छै मांगा पड़े छै महसूस नहीं ने छौ दियर एकटा जवान भेल छै ओकरो जिए के अधिकार छै चार गोड़ा में बैठा जवान भेलै ने तऽ आब बियाह कर देब जवान भेलियै तऽ बियाह एहनो गलती करबै बियाह करबै गाला में फांसी लटकाब हम सदा फ्री रहबै अपना अपना तऽ जुम्बे ने करियै तऽ की आजादी के जिंदगी जिए वाला छियै हम उ बंधन में बांधे वाला नहीं पैसा निकाल नहि छै पैसा ए लाल माथा नहीं खराब कर नहि छै पैसा तामा चढ़ेले छै बुढ़बा बाबू गो जाओ बाबू से मांगम नहीं छै हमरा पैसा ला ना पैसा निकाल ना नहीं छै दिया लगबो झापड़ हमरा ले बेसी हीरो पर कर दियो यो पैसा निकाल ना पागल तागल भेल पागल छियै? नहीं भेल छियै हम पैसा निकाल ना हाथ गोर समझ के राख बुझलियै कमा के रखने छी कमा के रखने छी जगरे धान तगरे ना पैसा कथी हम आग धन खाइ छी के केकरा धान पाछी अरे से बुझल ओकरे टा छै। छिया ओकरे तो ओकरे पैसा निकाल उ ना। कमा के दै छै तऽ ए, ओकरा हमरा देबै से ना। मुँह नहि लगा। हमरो से मुँह नहि लगा हम कहि दै छियौ, हमरा से मुँह हमरो नहि से लगा। मुँह नहि पैसा लगा। निकाल तू चुपचाप। बुझलियै ना नहि छै पैसा से कथी कर जकरे लेबै बाड़ी तकरे लेबाड़ी बाड़ी बाड़ी एकरे बाड़ी छियै कथी एकरे छै रे? बाप कथी- लगा कथी के हालत छै रे? कहै छै कि पैसा मांगे छौ एको दा एकरा हमरा मुंह पर नहीं आबै छै पैसा दे के कोन हर पैसा? चीज मांगबे जेबै चौक चढ़ा देना रे राखे ला कथी ले राखे ला देब बाप राखल दे। बाप देना छै नहीं राखे ला बाप ने तोरे बाप देना छै बाप के नाम लै छी रे, बाप के रे, नाम रे, लै रे। छी तऽ ठीक से नहीं बुझबो कहै छौ, सोए लगो से हम कहि देबो। थकान तऽ छै अहें ना भाषण करै छै बाप के नाम लै छै बाप के देखी नाम बा कथी ले तू एकरा पर जोर से रेसे तू सन क्या के राख देने छी एकरा तो तू रेसिया जी ई कथी बाप के नाम क्या लै छौ बाप के नाम नहीं बाप लै ने छै दे छौ राखे ला तऽ तू अपना से कतऽ से कमा के लाबै तू जे हाथ उठबै छी से तोरा कनियो विचार छौ नाम के चीज छौ मजबूर में उठबा पड़ै छै ए। एकदम में कहलियै ला पैसा दे नहि छै पैसा, कथी के पैसा कोन पैसा जेबै चल चढ़ा पर खेबै पीबै बाप से जे 16,000 टका लेली भार ओहि दिना अथी वाला पेंशन वाला ए दिमाग पर अत्याचार नहीं दे 16,000 16,000 16,000 एक दिन का काम छियै तोरा नुका के बुढ़वा सब पैसा तोरे दै छौ आ जते सहल जाइ छौ तते ऊपर में चढ़ल जाइ सहल नहीं जाइ छी आसान नहीं करै छी हमरा पर तोरा नहि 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 अपना कमाबै ले होइ छै ई, ठीक है तऽ गई हमरा कोन बाप बेटी छै कमबै लए जेबै तऽ कथी लोग कमा के खाय लै दे छी महारानी जुगा सुतल लै छी घर में पैसा टांग नहि सुन भेटतौ। बैत रहै छी सएह बुझै छी पैसा नहि भेटतौ, जल्दी निकल, पैसा नहि भेटतौ। घरवाली करै छै नहि देबी पैसा ना पैसा नहीं भेटतौ बाबू हाँ बाप के सौ देख ले तू पहले के पहले कहलियो हमे दुनू प्राणी ला नहीं जेबो भाषण करे जे नहि देबै पैसा जाउ ने लेते तऽ पैसा पैसा लेतै कहाँ आबै छी गो कमा के रखने छै कमा के रखने ए छै दिन ना बाप कमा के रखने छै। बाप कमा के हाँ एक तऽ सुपत बात कहबो तऽ लगतौ बात बात कहै छै तऽ लगतै कथी लगतै बाप छियौ उ तोहर बाप नहि छै तऽ तोरे बाप छियै हमर तऽ छेबे करै। हमर नहि छियै बाप लगा के राखि देने छै ए छोड़ दे ना पैसा मांगे छै कि हमरा माथा पति करबल ए, धरे तू जे गलती केली से करबे केली हाँ जाब जो बुझने नहीं नहीं छै उ बात बुझना रहा कि नहीं बुझना रहा कथी नहि बुझना छै गो क्या ए, की नहि बुझना लागली छी पछाड़ी लगल सब दिन के बात हम बुझना छै तोर के सबटा गुटबंदी केना रहै छी पैसा जखनी मांगे छौ तखनी एना करै छी सबटा कमा के कथी देने रही। कमायल नहीं या तोरा नहि छौ कमाल कथी लम कमायल लोक के बाप बेटी धान कमाइ छै। बे सुन ने भाषण धान करे। कमाइ भाई ये बहुत केलको तोरा उ बहुत केलकै कुछ नहि केलकै कुछ नहीं राम झंझर जते जगह कर दै बड छै। कुछो नहि केलकै कपार बात बुझबी तब बात ना नहि बुझै छै ओते बात है ना सुन कह ओने सुन कहै छै ओना सुन कहै है ना, छै बस। पैसा दे दै छी राखै लए हमरा केना दै छी पैसा राखै लए तखन मालिक छियै मालिक 10 टका के काम पड़े तबो 20 टका पड़े तबो 2000 के पड़े तबो मालिक हर छियै, वक्त हमरा मालिक। मांगे लए जेबा पैसा ए कलर में थर के धिया पुता छियै ना ना ए, तू तऽ करोड़पति के छी। ए हमरा त नहि छै हमरा करोड़पति के छी जो ना जो ना कहाँ जेबै तू जो अरे मंगनी में मियाद तू जो खराब ना नहीं करके तू जो मियाद खराब नहीं नहीं। कर याद नहीं खराब कर दे याद छोट खराब नंबर नहीं में कर बात सकै हम तू। छोट नंबर में बात हम हाँ। हां कनिए खाय के औकात रहो एकटा रोटी एक खेती पीने के लेल कपड़ा तोरे रहो। औकात लगा हम जियल छी हाँ हाँ हमरा खुद औकात छै कोनो चीज के कमी धिया नहीं पुता के कथी ए तेरी का तो ठीक है कहै छौ रे कथी ठीके खाइ छी अपना उ नहीं देखै छै नहीं दै छै तोरा नहि देखै छै की लड़के दै छै कुछो नहि दै छौ सब कोइ दै छै अपन भाय भैयारी के तो हम ओकर भाय छी भाय नहि छै तऽ ओहिना छियै वकात जे कहै छी ओकरा वकात में तू थमबी कहियो हमरा औकात में ओ कहियो नहि थमतौ तोहर कोइ नहि छौ एहिठिना केना करै छौ के छियो तू छी ने बाप छी ने हमर बना के छौ बा बना के देना के ओकर बाप छी तेना के जब अब फरिया के न कभी तो एकरा बाप नहि छी बाप नहि छी सुनही तोहर कहानी हम हम देख राम कहानी कहि दे तू जो जो एकरा माने छै सब लोग तो तो कपारे में चढ़ बाप जे छल से मरि गेल कही ना मरि गेल छौ अरे बाप तू है ऊपर से आयल छी सच्चे कहिए, बरस के आयल छियै? केना कहियै ए, छी से? हमर बाप तू छी, भाय उ छियै, भौजी उ छियै, के नहि छियै? हाँ, उ की कहै छौ नहि छियै, लेकिन हकीकत कहानी बुझबिही हाँ ना। हकीकत बुझली। समझै के कोशिश कर। कते मानै बड्ड छै, मानै तते छौ बात छै। दुनू परानी। तोहर ही कनिएटा, तोहर बाप मरि गेल, आब तोरा माय से हम चुमौन केलियै आ उ तू माय तोहर हमरा कहलकै जे हमरा लए जब हँ तऽ हमर बेगरो जाना चाही संगे संग। तऽ बाउ रे, दया लागल हमरा, कहलियै कतऽ बिना माय बाप, तऽ तोहर पाछू लगल गेल छी रे। कहानी नहि ने बनबै छी कोनो कहानी। भला कहे रे, सच्चे कहै छै। एतनी टा से रामचंद्रो पोसल को हमहूँ पोसलियो, कहानी छियै ई। तकरे आइ टीवी देखबै छै। तऽ तकरा तू एहन एहन बात कहै छी, बड़का हमरो से तऽ बड़का वएह छियौ। ले भेलो, चुप चुप भेलो। अखनी एकरा यदि हम जमीन में हिस्सा नहीं दिए, देखी घर में तऽ हिस्सा नहीं की दिए, कहै छै? विवाह शादी नहीं कर क्या दिए, तऽ एकरा कते नहि कपार पर चढ़ल रहै छै। बड पोसने छौ ओहो हमहूँ रे। ठीक है, अपन भाय नहि छी गो। नहि छियौ, तू लोग से पूछही ने, ए, उ तऽ धनि कही। भौजी, हमरा से गलती भए गेलै, आइ दिन से हम ककरो कुछो नहि कहब। भैया माफ कऽ देबै। नहीं नहीं, से बात नहीं, ले से ले, बात ले नहीं छै। उठू। सुन न, हैं? तोरा सुधराना चाही। बहे पर 10,000 20,000 टका तू उड़ा दै छी। हमरा आइ साथी तक संग नहि खर्चा महसूस कए भेल दै रहे हमर, तू अपन भाय नहि छै, अपन भौजाइ नहि तऽ छै, हमरा अपन आर बाप। जब महसूस नहि आइ हुआ तक देलू तब महसूस नहि नहीं यौ। भेलो तऽ तू अपने से महसूस कराबै लए चाहै अपनो से बेसी तोहर के मान लिया, हम नहि महसूस केना रहियै। औकात वाला बात कहली बरो तो हम छी। खोलि छोट देलियै। रही तो अगर हॉट में देखी तऽ ऑपरेशन नहि, कते टका खर्चा बड भेल छै। खर्चा करने छी तू। ए, हमरा सब छोड़ि दियौ ने। पाइ। गाँव में एकरा देखियौ ना, बोलू ने, नहि अहाँ देखियौ ने दुख पहिले एकरा। भरी कहानी छै ए, ई सब। देखी तऽ कतऽ से कतऽ चिरल छौ, देखने छोड़ि दियौ ने, छोड़ि दियौ। भैया, टके गोर से लगै जियल छी। छी तू। बड़ी गलती भए गेलै, माफ कए दे। ले ले ले, ले माफ तऽ माफे छै, ले ने, माफ तऽ माफे छै। भौजी हे, माफ कए दे। ले ले ले, छोट छियै ने, कोनो बाप। बात अरे हम तऽ जेबे कहियो अपना से अलग नहि करिया। सब कोई करो कोई अलग नहीं, सब परिवार हम मिलकर कते दिना रहबो भाई, ये भऽ जाय हाँ, सब कुछो आइस मौज से खो। तोरा 10 टका 20 टका बाबू दै छौ से हमरा था छै ने, लेकिन हम बजलियो कहियो? सब भैया, बुझै तोहाँ छी। तऽ साक्षात राम के अवतार छी। तब? तू बहुत चीज भीतर में राखली, बापो हमर बहुत चीज राखलकै। सब दिना ताना मारै छलियै, जखनी जे कहै छलियै से करै छलै, तहूँ एकदम जएह कहै छलियै लेकिन सएह। औकात से तोही ने निकलैत रही। भैया, बड़ी गलती भए गेलै, अब आखिर में अपना हमरा महसूस भए गेलै। तोरा किछो न जा हम आनो बिरान छियै तऽ तू अपन अपनो से परिवार में बढ़ि कऽ मानने मानै छी छियै। छियै, ठीक जाइ तोरा अखनी धरि महसूस नहि छलो जे हम एकर सगा ले दादी बाबू छियै। जाइ छी कपड़ा तपड़ा पैसा के टेंशन दिया है पैसा। देबै देबै देबै। बाबू हे। जो जाउ।